देखै छी छै था कतऽ गेलै ई बकलेलहा देखै छी था छै खेत में एकदम से पानि तते बमाल एकदम छै धसना गिरे छै अरे। समरे नहि छै हमरा उड़िया- यार काटे उड़िया वाली। नहि भेलै उड़िया वाली के छौड़ी देखी ने कते नीक छै गे। अच्छा देखलियै बड़ नीक छै खेत के दशा देखली कते नीक भेलो हँ देखी एकरा अंगना से नहीं काना लगली हम की कहै छौ से सुनी ना ए रहना चुप ना गे अरे दे आबी ओकर बच्चा के दे आबी अरे तऽ तोड़ि देलकै पानि एकदम तूफान खेत में छै हैं लोग ढा के गहुमे दऽ के फीता बैठा देलकै बमाल पानि दै छै एकदम से आड़ि में हमरा नहि सम्हरलै नहि होइ छै बान्ह सकलियै डाँड़ दुखा गे। चलि एलियै के बढ़ा देलकै गे गाँव कोकबा के बेटा धाक बमाल पानि खोलि देलकै अपने गहुम लाले लाल भए गेलै एते डूमल छै गहुम अरे तो ओकरा बाप से हम भेंट करा दै छी सबसे भेंट करेबै चल जल्दी चल जल्दी गहुम नाश भए रामलाल भैयाके साइड तऽ केहन नीक लगै छै देखै लए बाप रे बाप मोन तऽ होइ छै अखनी की जाके की कही नहि कही बाप रे बाप जाइ छियै लगेमे देखबै की कहबै तब ई तऽ रामलाल भैयाके साइड छियै बड़ नीक लगै छै देखै लए अहाँके जे नीक छै तऽ नीके कहऽ पड़त ने अहाँके जे ठोर लगैया केहन मन तऽ होइए कि अहाँसँ हम बियाहे कए ली की कहम जहियासँ हम अपन भिनाजू लग आयल छियै ने आ दीदी लग तहियासँ काम करैत करैत हमर एहन हाल भऽ गेलै नहि तऽ हम अपन घरमे छलियै ने तऽ बाते छोड़ि देली ऐश्वर्या रायके कहलियै हम तू साइडे रह बुझलियै ने नहि, तैयो- अखनी ई काम करैत करैत एहन देह भूसा भऽ गेल अखनी हमे उजरा करिया पैंट आ उजरा टी शर्ट लगा लेब ने बाप, तऽ अखनियो कते छोरा मरि जेतै अखनियो जे लगै छियै अहाँ बाप अखनियो देखै जे छियै ने कपड़ा खींचैत खींचैत तऽ हमर हालत बिगड़ि गेल छै अहाँके जे आँखि अहाँ बूझी सही लगैए ने बाप रे हीरोइने छै अहाँ लगै छियै हे पहिने जकाँ लगै छै। हमरा से बियाह करबै यै बक, कए लेलियै ये एते नीक लड़की अहाँ संगे बियाह करतै कथी हम नहि नीक लगै छी अहाँके नहि अहाँ नहि छियै हमरा पसन्द लेकिन हँ हमर तारीफ करै छियै तऽ हमरा बड़ दिल खुश होइ छै से छै मगर देखैयो लए अहाँ बड़ सुन्दर लगै छी मन तऽ छै कि बाप रे बाप हमरा से तऽ अहाँके से तऽ फेरो हम सुन्दर छियै ने तऽ सपना नहि सजा लेब अपन दिलमे आँखिमे सोचमे जे ई हमरे भऽ जैतियै हम ओकरा संगे बियाह कर लेतियै ई सपना सपने रहि जायत अहाँके बाप रे, आबै छलियै तऽ मन है देखते के देखते रहि जाय अहाँके बाप हे घुमू ने कतऽ जाइ छियै सुनू ने एकटा गप कहै हमर छी से दूरे रहू ने अहाँ सुनू ने जे अहाँ रामलाल भैयाके जे ई नौकर चाकर जे काम जे करै छियै नहि करू ने ओना ई पोखरि नौकर देखै कहै छियै छियै आर तोरी के ई जे कपड़ा धोइ छलियै अहाँ ई पोखरि जे देखै छियै ई बाँस फुलवारी जते देखै छियै हँ घर दुआर हमर 10 बीघा हमरा जमीन छै बुझलियै ने हमरा से एक बेर बियाह कए कऽ देखियौ ने सच्चे हँ ई से बाँस अहीँके छी आर दूटा मोटरसाइकिल दूटा ट्रैक्टर बाजारमे दूटा पोखरिो दोकान अहाँके छी हँ ई पोखरिो पोखरि तोखरि ई फुलबाड़ी जते देखै छियै सब हमरे छियै सही हँ एक बेर हमरा से बियाह कए कऽ अहाँ देखियौ अहाँके की बना कऽ राखै छी बहुत चीज आया अहाँके बहुत चीज की अहाँके तऽ हम रानी बड़ धनिक छियै बड़ धनिक छी अहाँके तऽ हम रानी बना कऽ राखब अपन घरमे हमरो मोन छओ पाँच करै छै बियाह करि लिए कि कथी बियाह कह घरमे जा कऽ कहबै हम बाबूके कहबै से हमे हमरा ई लड़का पसन्द छै आब की कहतै नहि कहतै अहाँके घरमे फेर मानत ने हमर घरमे तऽ मानले मानल छै मोन होइ छै मगर एक बेर करि कऽ देखियौ ने अहाँ तर हमरा खुश राखबै ने अहाँके तऽ हम रानी बना कऽ दिलमे राखब अरे रानी वाला छौड़ा ककरा रानी बनबै छी रे नहि गो भैया ककरो अरे तोरा हम चिन्है नहि छियै रे रानी वाला ककरा रानी बनबै छी मुँह देखना छी आना माँ ए रानी बनबै लफुआ छौड़ा ने हे अन्ना करी करी चकरा संग भिनाजू काटिए नहि देलियै भिनाजू के छौड़ी नहि तन अरे रे सुन दे रे रे के छलै छौड़ा ये भिनाजू ई कहै छलै कि हमे रामलाल के भाय छियै से दुनिया के लोग कहना पुरता रामलाल के ई जे भाय छै ते तू दुनिया के रामलाल के भाय के तू विश्वास करबी सुनू ने कथी कहै छै ई की कहै छलै हमरा ई हमर बाँस छियै इएह ई पोखरि छियै बाजारमे हमरा 3 टा दोकान छै मोटरसाइकिल छै ट्रैक्टर छै बहुत धनिक छियै हमे से कहै छलै हमरा हमरा कहै छलै हमरा ए की कहै छलै बहुते धनिक छै बिना जो आ सुनू ने ओते धनिक छेबे करल छै तऽ हमरो मन होइ छै बियाह करि लिए। हाँ तो जो ना कर लिया। अरे गुर रे बियाह करता रे गोहली छौड़ी रे गोहली छौड़ी वही खाली ले लिया तू ना कपड़ा खींच दे अंगना में नहीं छै सुखाय सुखे तहिया से तहिया से मोटा मोटा के हमरा गुहा वाला कपड़ा खिंचाबै छियै। मतलब सेंट छिटला कपड़ा खिंचबी बहिन जे बच्चा छौ जन्मल तऽ ई कपड़ा नहि खिचबी गणितर मणितर तऽ कदी सेंट छिटला खिचबी। ए छौड़ा तक यो छौड़ा ये केहन ये ने कोई आबै छै ने सर सुहासिन सबके कहले रानी बना के राखबो जो ने अपना बहू के रानी बना के राखिए रे। ओकरा बियाह भेल छै से बियाह चारिटा धिया पुता जगह गोहली गए लफुआ लुच्चा बेसी छै। जहाँ ककरो सायर आबै छै जहाँ ककरो सर सुहासिन आयल कि हुलकी मारे ले शुरू कए दै छै जो ललका मरचाइ सुगा के दै ले शुरू कए दै छै। बिना जो हमरा था नहि छलै कि छोरा के बियाह भऽ गेल छै ई लकबा वाला छोरा बड़ खराब छलै। तहूँ कहै छली बाप रे हम माय बाप से पुछबै माय बाप से पुछबी एकरे संगे बियाह करबी आ छोड़ि देतौ कतौ लए जाके तब छोरा के बजर खसा देबै हमे। बजर तहबा तब ओहिसँ पहिने 4 बार बजर तऽ वएह खसा देतौ। अहाँ गाममे छौड़ा सब अहाँ गाममे छौड़ा सब एहन ठगरबा यऽ अहूँ तब तेहने हेबै हमरा साथे काम करबाबै छै हमर दीदियो कहिना करैत हेबै ठकि के तब अहाँ संगे हमर देखिए गप किछो या गप किछो नहि करला किछो इएह अखनी नहि कहै छली तू जे हमरा बाबू माय से हम पुछबै काश तब कहै जे दू हमर दीदी के जे बियाह करलक अहाँ से हमर बाबू आ इएह ठकि ठकि के करलक ने जे धनिक छै अखनी किछो नहि यऽ तब ने एहि पोखरि तोरे नाना के छियौ। ओ छोड़ा कहै छलै हमर छियै। ओ छोड़ा तऽ कहि देतौ जे हमरा 5 टा हाथी छै ई जे छै से पूरे दुनिया हमरे नाम से छै तऽ पतिया जेबी। अपना देखी ने अहाँके रहतू पोखरि ओते धनिक रहते तऽ ई कोदारि देती खेतमे पारै ला। अपन काम करना से लाज अपन काम नहि करता। काम करना से लाज रहै छै। जहाँ कोई आबै छै एकर वर्णन करऽ लगल थी। काम छियै ते सूरत तऽ नहि करतै हमर तारीफ। ओ तऽ तारीफ तोहर घर वाला करतो कि छोड़ा ओका बोका छोड़ा करतो। जाले कुमार छै ताले छौरो सब कर। अच्छा चल तोरा दे आबै छौ आइए हम तोहर जिम्मेवारी हम ले लिए सकबो चल चल चल। आब नहि कहम। आब नहीं कनी ने खन पटा के मोले छोड़ा देबो। आब नहि बिना जो कोनो छोरा गाम नहि किछो कहबै। नहि जेबै घर। चली। हेर है मोरे एकरा कतला धकिया आबै छी तू रे बकला जो एकरा हम जाबै जाइ छी अपना अथी बा। की भेलै से तू खेत नहि गेली गाँव के? खेत जाइ छलियै एकरा कहलकै एकर दीदी कपड़ा खींचाबै ले छोड़ा के। हाँ आ ई जे छौ उ जे छोड़ा एकटा छौ कथी नाम छलै छोड़ा के? 2 दिन एला ने भेलै नहि काट 2 दिन एला ने भेलै सौंसे गाम लोक चिन्ह लगल। ई कहै छलै जे हम अपना माय बाबू के पुछबै अब जे एगो के कहतै जे हम अहाँ से बियाह हे क्या ले ई बियाहे करे लिया छै ना। एला एठना तू हमरा इएह सब करेला हैं तोरा पठेलियो जे कपड़ा खींच के आब तहू खैया बहिनो के खाय ले दिया। ई पोखरि अपन छै ना तऽ चल ने तब एकरे बाप के एकरा ओ छोड़ा कहै छलै ई पोखरि हमरे छै ई बाँस हमरे छै ई कटहर गाछी हमरे छै। ककर बेटा छलै रे? ओ दिलीप छलै ओकर नाम दिलीप छलै। ओ कहलकै दिलीप छलै तै दिलीप लगबै छै तै दिलीप। अरे पूछ जा चल आब कर चल जो दे आबी ई गोबर राखै तऽ तू एकरे लफड़ा में रही रे गहूम में तऽ हेते पानि रहे हमरे सोझामे नहि गेली खेत। अच्छा खेत है कठौत जेबै कठौत के देखी ना एकरा लिए करे ले किछो या करे ले किछो कठौत वाली। तोरा कोदार देलियो जो खेत एकदम गहूम में पानि डीक मारि देलकै लाल भए गेल तऽ तू एकरे पछा छी हँ? ई 2 दिन एला भेलै सौंसे गाममे लोक तिल बिकनी चिन्हऽ लगला हँ? बाप रे छोड़ा कहै छलै माय की जे तोरा तऽ हमर रानी बना के राखबो। एकरा कहै छलै? हाँ तोरा बेडे पर तोरा जल खोइ देबो चाय देबो तोरा 5 दिना हफ्ता में फिल्म देखबै अरे छोड़ा के अपन गौ तऽ मरि जाइ छै ओहि छोड़ा के से तऽ शुरू पानि देबे ने करै छै। एकरा चाय बना के दै छियै या नाश्ता दै छियै या पलंग पकड़ रखता। हमरा नहि था छलै ओकर बियाह। ओकरा 4 टा धिया पुता छै। लेकिन छोड़ा कते बिगाड़ू छै छै गया छन तऽ आ ई चारिटा धूपा धिया पुता में तू दोकान खोले देबी एगा हे काठी ने हे चुपचाप दे आबी रे बकली ला नहीं नहीं नहीं, हम नहीं देबै, हम दीदी के बरैया पुरते रखन तब देबै। बरैया पुरते। आ तब ई अपने बरैया न पुरा ले। कोन ठीक छै? जो दे आबी, हम अपने कर मारही ने। हमको बाबू कहो चुपचाप दे आबी गजो जबर बेटी, हम गोबर राखल दे आबै छियै हम। बजर खसौगा ई काल कथी लए एलै? ई काल अही लए एलै रे। ई काल सबसे गाम घिना गई रे। एक दिन हेतै कोनो